गेलै हन एक साल हमरा बेटाके गेला बाहर आ हमरा आइ 2 महीनासँ छौड़ा फोन आर नहि करै छै। एतेक हमर मन बोआइए। सपनामे देखलियै हन आ जे टुनटुनमा अयलै हन आ कहलखिन गे मे अयलियौ आ से चेहा कऽ उठै छी। एते मोन लागैए जे कखन आबे की करऽ। एक तऽ हमर पुतहु की एक बड़बड़ाइत रत्ती रहै छी ने? की बड़बड़ाइत रहै कहलहुँ छी? की कनिया? एतबे बेटा के जे टेंशन रहै तऽ हमरा बेटा के संगे पठा देने रहिती, बुझली? एको रत्ती अहाँ बोलै छियै से कोन मुँह धकरा एको रत्ती लाज शरम होइए एहन बात बोलै छियै? आँय, लाज कथी के? अपना घर वाला संगे हम बहरा रहब, ई पहिले एहिमे लाज कहू। की? बहरा जे अहाँ कहै छियै, बहरा बहरा कहै छियै, से बहरा रहैके मतलब बुझै छियै जे बेटी पुतोह ओतऽ जाइ छै तऽ की खर्चा पड़ै छै? एक तऽ छौड़ा जे छै से 10,000 के महीना कमेबे करै छै आ बाहरमे रहलासँ एकोटा रुपैआ बचतै? जकरा जेतबा रहै छै ने औकात, ओतबे मे रखै छै। के एतऽ अहाँके रिक्शा कथी? चलाबऽ वाला अपना मौगी के नहि रखै छै संगे? केना संगे? रखतै? हँ, केना कोनो रखतै? ओकरा तऽ जे छै से देखै छियै अखन ओ अहाँ जेबै तऽ रूम किराया लऽ ई ला, ओ तऽ 10 गो ना, 5 गो ओना रहै छै तऽ लगै छै कतौ ओना तऽ सुतै। बेटा रोडे पर रहै। रोडे पर रहनाइ नहि मतलब भेलै ये, दू चारि गो छै संगत मे अपन रहि जाइ छै। हमरा नहि मोन लगैया आब एतऽ। की कहलियै? असगर कहै छी जे घरके चूल्हा कौला करै छी, भनसा भात मतलब करै छी मोन आ नहि भरि दिन लगैया पड़ल ने रहै तऽ दू छी। चारि गो मौगीके बोला लिअ घरमे। कथी भेल जे नहि मोन लगै छै? फेर हम केना रहै छियै एहि टोला मोहल्लाके देखियौ तऽ पुतहु केना रहै छै। ओकर साउस तऽ 2-2 महीना जे छै से जाइ छै नैहरा से रहि कऽ आबै छै आ एहि साल भरिसँ हम गेलहुँ हन कहियो ई नैहरो? अपन तुलना हमरा से किया करै छथिन से कहत। केना नहि करियै? हाँ, पहिने वाला समय छी नहि जे बियाह मोन कऽ के रख लगैया दै नहि। छलियै, घर में चलि जाइ छलैया। आब कथी भऽ गेलै? हमरा नहि मोन लगैया बेटा ई के कोन फोन मतलब भेलै? ई कोन टिमामा भेलै मौगी सबके जे नहि मोन लगैया, नहि मोन लगैया? पहिलेके आदमी रहै, आबके कथी दीवार पकड़ि लेलकै बेटी पुतोहके जे नहि नीक लगतै? अपने की भरि जे छै दिन से बौआइत देहमे रहत, नुआ हमरा नहि घरमे असगर आ छोड़ि पेटमे खर नहि, खाय लए नहि भेटै छै, कथी नहि भेटै छै? इङ्गार सिङ्गार कथी कमी रहैया अहाँके? सब किछु खानाइए पिनाइए नहि होइ छै। हमरा नहि नहि रहै होइए छै। घरवाला संगे संगे रहिती। जाकऽ जे छै से जल्दी सब काम आर कऽ लिअ आ हम आबै छियै चौरीसँ देखियै। कामे करे दुआरे तऽ अहाँ बेटाके बियाह केलियै, हमरा अनले छी। आब कथी काकी ये, कथी ला हल्ला करै छी? कथी लए होइ छै, ओनाही होइत रहै छै। सास पुतोह भौजी, की घरे हाल तऽ है? छियै। ठीक, अहाँ और नीक भैया छी सब? ने? बात भैये भेल के बात होइ छै, की कहै छी? की कुछो लए एलियै हन बौआ? अरे नहि, ऐसा ही एलू छल भेंट करे ला। देखै नहि छै हमर पुतोहु आइ अल्ला कहैत रहतै कि जे हमरा बेटा लग जे रे बौआ, तूहे बुझही जे 10,000 के महीना कमाइ छौ भाय। आँय, आइ फुट फाट पर कतौ छौड़ा सबके साथे अपन सब रहै छै, 10 5 कतौ सुति रहै छै, रहै छै। 10,000 मे बेटी के रखतै घरवाली के तऽ कतऽसँ जे छै से बेटी पुतोहु रहतै तऽ कुछो बचतै? आँय, ओ तऽ नहिए अखन बचतै जा मगर आखिर एते आदमी तऽ रहैत होते ने। वएह ने, बचाबे के चक्कर में लोग बहुत ई की के बाजि छोड़ रहल छी देतै। तू? हँ, गे ई काकी, पहिले कह, तोर भाई के आइ 3 साल भऽ गेलै बियाह के, आब विदेश में छौ। आब हेबे जे छै से सुनै छियै जे भाई तऽ फेर 3 साल तऽ से उ तोहर भौजाइ कलेजा ओ पर ओ पत्थर रखने छी, विदेश छी। विदेश है ओनाही बुझियौ जे हमरो घर वाला छै तऽ विदेश। विदेश के में अंतर है ना, विदेश केना जा नहीं बुझबै? सकले ना से भाभी। केना बुझि लेबै? जी मुँह दाबि कऽ तकर बाद जे छै से रहै छै। अपन भैया कहाँ है? दिल्ली है, तऽ दिल्ली में कथी जाय में 24 घंटा के रास्ता 24 है। घंटा रहै छै। कथी लेबही से भौजी से लऽ लिअ, हम आबै छियै चौरी से सब जनेर चरा काकी लै तऽ छै खाली बकरी। भौजी की तऽ गेल असगर मोन नहि लगैत रहै। अहाँ अयबो नहि करै छी, अबै अरे छी नहीं कनी देर आबैत मे रहै छी, चलि डर जाइ छी। लागैत रहे काकी। देखने छी सब की है। नहीं ना, बुढ़िया बड़बड़ाइत रहै छै। अरे ओ तऽ कोई कोई बहाना से आ जाइ छै, कहै छी मिले ला आ अहिना चलि आबै। बहाना मार के चलि आयब, बुझली? तऽ हे लेल तऽ आबै छौ बहाना, कोई कोई सामान मांगे ला अहाँ कभी। जे अबै छी ने बौआ तऽ हमरा मोन लगैत रहैए, बुझलियै? अहाँ नहि रहै छी तऽ हम बुढ़ियासँ लड़ैत रहै छी कि हमरा पठा देब हमरा घरवला लग। घरमे बैसल हम की करबै, कहू ने? तऽ भैया से नहि ने बतिया छियै? बाते नहि कराबै छै। आ 2 महीना पहिने ही फोन केने रहियै, नहि फोनो नहि करै छै। चलू ने घरमे, लूडो गोटी खेलै छी। हाँ, चलो चलो, काकी गेल है काम। चल। अरे एह बहाना तऽ मौका मिले है, चल। पता नहि, कखनो धूप कखनो छाया, पते नहि चलै छै की हेतै। सब बकरी बाली काकी सब। की भेल? कथी भऽ गेल? की कहूँ, चौरी में जे कनि जनेर बाग केलियै गाय लए से सब जनमलवा डाही बकरी वाली सब चरा लै छै। सबके सएह छै दशा। हम अपने जे छै गाछ रोपने रहियै, सब बकरी वाली सब गाछ खिला देलकै। उएह। आ बजै छियै तऽ कहै छै बजै छै। तऽ किया ने पकड़ि कऽ सबके ढाठ में दऽ आबै छै? हम तऽ आइ देखबे जाइ नहि करै छै छियै। ने तऽ मूड़ी मुचड़ि दैतियै उएह। बकरियो वाला के, बकरियो के। की कहूँ, कहलहुँ की बौआ? हँ। अहूँके भैया तऽ यऽ दिल्लीमे, तऽ केन हमर बेटाके लगन छथिन के हमरा 2 महीनासँ बात नहि भेलै हन। 2 महीनासँ हँ बात से नहि भेल। छटपट छटपट हम करि रहल छियै। कनियाके करैत हेतै तऽ नंबर लऽ लेब ओ बात कऽ लेब। कहै छै जे हमरा 2 महीनासँ बात नहि भेल हन आ तते हमर कनिया हाय लहाय एकदम औगताइत रहै छै, दिन राति झगड़ा करै छै। कहै छै कि हमरा दिल्ली जा देथिन, हमरा घरवाला लगन जा देथिन। कनिया से 2 महीना बात नहि करै छै? आ दू कहै छै महीनासँ? नहि नहि, आब की लीला भेलै छै। नहि भेलै बौआ अखन यौ। अहाँ बता रहल छियै, पहिले बताबक चाही ने। की पता कहू। करै छियै तखन। आ 2 दिनसँ हम सपनामे देखै छियै आ चका चका उठै छियै। हम की करियै? पता नहि, रोज अहाँके घरमे जे छै झगड़ा होइत रहैया। किया झगड़ा होइत रहैया? झगड़ा होइ छै बौआ, हर समय कहै छै मौगी कि हम एतऽ नहि रहबै, हम दिल्ली जेबै, हम दिल्ली जेबै। सबके घरवाली छै कि नहि घरवाला लगन, हम नहि रहबै, जेबै। आब बुझियौ, 10 हजारके कमाइए करै छै, रिक्शा चलबै छै, आ ई जे जैतै तऽ एकोटा रुपैआ बचतै? नहि, पैसा कहाँ से बचै छै काकी? 2000, 1000, 5000 रुपया बचै छै। तब लोक सबके लागै छै जे परदेशेमे सब किछु छै। परदेशमे किछो नहि छै। घरे पर रहिते, खेती पथारी करते, नौकरी धात्री करते, अपने जे छै गुजारा होइ। उएह ने, देखियौ बौआ, कते नीक अहाँके सोच यऽ, लेकिन हमर पुतहु ओ धोछियाके बेटी बुझबे नहि करै छै। दिन राति ने खायल अन्न नहि पचऽ दै छै। हम की करियै? देखैत रहै छियै, फुचका छोड़ाके बार बार अहाँके अंगना जाइत रहैया, से किया? यौ बौआ, पता नहि। ओ आबै छै, कहै छै कि नहि मोन लगै छै। कखनो मौगी की करै छै, लूडोए खेलऽ लगै छै साथ। आब कहै छै धिया पुता छै तऽ आब चलू अपन कमसँ कम अनमना लागल रहै छै। चाची, ओना तऽ नहि कहबाक चाही, समय सकाल बेकार चलि रहल छै, बुझलियै? तऽ कनि जे छै सतर्कमे रहू। नहि नहि, ओहन नहि छै। धिया पुता छौड़ा छेबे करै। बुझै छी, आइ काल्हि तऽ धिये पुता तऽ काण्ड करै छै। नहि नहि, ओहन नहि देखै छियै कतहु। ठीक छै। कुछो। चाची, जाउ। हँ। हमहूँ जाइ छी कनि हँ। खेत ठीक छै। पथार जा। देखै। ओहन नहि कोनो छै। भैया। फुचका। ए, कतऽ जाइ छौ? कतऽ जाइ छी? खेत पर जाइ छी। एते कहलहुँ धूपमे? की करबै तऽ? अरे, बकरी वाली सब जे छै ने, बकरी के जे छै ने, की कहियो, पूरा जे छै खेत के सुड्डा कऽ देलक। अरे, बकरी वाली सब तऽ तंग कऽ के राखि दै। अरे, आ तोहर तऽ अलगे लीला हम सुनै छियौ। कथी लीला? बार बार जे छै ललमुनिया काकी ओतऽ केला जाइत रहै छै ने? तऽ काकी है, भौजी है तऽ भौजी से मिले चलि जाइ छियै। समय एहिमे सकाल कोन खराब छै। अखने ललमुनिया काकी भेटल छलै हमरा। कहलत एना एना जे छै बेटासँ 2 महीनासँ बात नहि भऽ रहल यऽ, पता तऽ। अरे, होतै फोन उन खराब, एहि लेल बात नहि होइत होतै। आ बौआ, तऽ कहि देलबऽ, समय सकाल बहुत खराब छै, फँसा देतौ, बुझलही? आ किछु ऊँच नीच भेलौ तऽ फेर माय तोहर जे छौ ने, जहर माहुर खा कऽ मरि जेतौ। अरे, भौजी है, मिले ला चलि जाइ छियै, बतियाए ला चलि जाइ छियै। इसमे एहिमे कोन बात है? ए, तऽ ओकर चालि नहि देखै छीही? हैं, ओ छोरी मौगीके चालि नहि देखै छी, ललियाके? हैं, ललिया भौजीके जे केहन छै? काहे? तैं जे छै कते घरवला से अच्छा तऽ है। घरवला से पटरी नहि खाइ छै, तैं ने घरवला बात नहि करै छै। अरे, रोज बात ओकरा नहि घरमे कर जे ऐसा छै नहि कले कि होइत रिचार्ज रहै। नहि होता, एहि लेल फोन करैत होतै। 2 महीना से रिचार्ज नहि होइ छै रे। हैं, तू ओकरा पागल अंदर बना दे रहा कि तू सब। बाहर में देखे जा छी। जो, तोरा सबके के बतेतौ? धिया पुती वाला बुद्धि छौ। काल्हि भने कोनो कांड भऽ जेतौ, फैसा देतौ। हाँ, तऽ तोरा लैत तऽ इहे रहिहे। होय कि जाइ छी तऽ तोरा जरन होय है ना। अरे, हम भौजी हमरा से केला काकी से जलन मिले हैत जाइ रे? छियै। हैं, तऽ ठीक छै बौआ, काल्हि भने फसेतौ तऽ उएह जे छै ने, फाटल बाँस आ फाटल आम भेटतौ। हाँ, जा। हमरा जा। नहि कहिया किछु। तोरा बात पर हम ध्यान नहि दै छी। हमरा बात पर केला ध्यान देबा? काल्हि भने गर्दन कटतौ ने, तकर बाद माने जे छै केकरो हमरे अंगना नाम जाइए तऽ तू खाली मना करैत रह। अरे, मना कहाँ करै छियौ? कनि कहै छै से कनि समझि कऽ जो, बुझले? पढ़ै लिखै केला छै आदमी, एहि दुआरे ने। अरे, अपन भौजी माने छी तब तऽ जाइ छियै। तऽ ठीक छै, चल जो, कोनो बात नहि। गलती सलती माफ कर दिहे, जो। हाँ, जा। सब जनेर खिया लेलकै रहए। अखन नहि जेतू रहए तऽ अखनी सबटा जे छै से चलि एलै खेती से? खेतसँ चलि एलियै। की करियै, सब जनेर खिया लेलकै हन। अखन गेलियनि, दूटा बकरी छलै आ बकरी चरबैनी के पते नहि अरे, रहै, रोपि बकरी कऽ वाली दऽ सब तऽ एलियै। अहाँके तंग कऽ देतै, खेती में जाके चरा दै। हँ, कहलहुँ की बौआ? हाँ, हमहूँ जाइ छी भौजी से तऽ अथी भौजीके समझेलियै? हाँ, समझा तऽ दै छियै, मानबे नहि करैत रहे। कैसा कहै? कैसे? अरे, कहे हम जैबे करब घरवाला लग, जेबे आब करब। कहू जे एते जे हठ भेल छै, एते जिद करतै तऽ केना दिन पता नहि गुजर केना नहि- जेतै? आँय? घर कहे कि हमरा कोन मोने नहि जनमल बा लागे। डाही से के सिखा पढ़ा देलकै कि छोरा मुनसा सिखा अरे देलकै? काकी, हँ। केला दूसरा के गाड़ी दै छियै? कोइ सिखबे नहि है। नहि, एते दिना हमर पुतहु रहै, आइ 6 महीनासँ कखनो घरमे खायल नहि पचऽ दै छै। ओकरा खातिर जे छै, बुझियौ तऽ हमरा भतीजीके बियाह रहए अरे से नहि जानै नैहरा छी। नहि गेलहुँ एहि मौगीके कारण आ के- से मौगी टंटा एते कयने छै। अकेले जे रहै रहै से ओकर मोन बोर होइत होतै, समझलियै? एहि लेल कहैत है, होतै हम साँझ अकेला रहै छै। हमे रहै छियै तऽ कतऽ हम रहै छियै? लंदन की? हमहूँ तऽ रहै छियै ओकरा संगे। ओकरा खातिर हम नैहरा ससुरा बहिन गाँव तऽ हम सब छोड़ि देलहुँ। हमहूँ जानै छी कि अहाँ रहै छी साथमे, मगर ओ तऽ अपन घरवाला के साथ खोजे है साथमे। अहाँ बाते नहि बुझै छियै। कथी भऽ छै? अयबे करतै, आइ नहि काल्हि तऽ अयबे करतै। केना लोक 3-3 साल, चारि बौआ एतबी ओकरा समझाइयो सब बात वएह जे तऽ दिल्ली समझेलियै हम कि दिल्ली सबमे पानियो नहि ठीक से मिले है पी लेल पिए लेल भी पानी ठीक से नहि मिलैत रहे आ तब ओहन अथीमे जाइ आ तब एते मौगी एतेक टांटा एते कयने छै हमरा भैया तऽ सब तऽ केना बुझाइ केना रहैत होतै हमहूँ पता है केना केना तखन रहै अखन समझेलियै बौआ तऽ की कहबै? समझेलियै तऽ माने तऽ है कहै नहि जइबे करबै अहाँ काकीके मनैयो की जाने गेलियै कोन कीड़ा समझे माथामे जाइ ढुकि छी गेलै काकी। किछु नहि मार कनिया उल्टी किया अहाँके होइया ये ये कनिया बैठू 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 की भेल मन होलिया मन हुलियाइया किया मन हुलियाइया खाना नहि खेलियै की तऽ खेने छलियै तऽ कैला मोन हुलियाइया ओहि दुआरे तऽ तरुओ जे छै से परसू खिना बनेलियै ओते तरुआ तरकारी तेल पक तऽ अहाँ कहलियै हम नहि खायब तऽ लऽ कऽ दऽ देलियै गाँववाली काकी अङ्गनाके दऽ देलियै ओकर पुतोहु आर सब मिल कऽ खेलकै लेकिन अहाँ नहि खेलियै तऽ एते साधारण खाना होइ छै तऽ गैस केना बनि गेल अहाँके पेटमे दर्द होइए गेल पेटमे दर्द होइया आओर केना होइया ई किछो नहि मन होइए पड़ले रहिती मार जेबै डॉक्टर लगन आँय तब की होइया आओर गे दाइ दाइ ई तऽ घुर घुर कऽ जी हुलियाइ छै आओर केना मन होइया ये किछो नहि मन बौआइए मन बौआइया किछो खायके मन होइया हँ कथी की खैबै तऽ कहू हम आनि दै छियै तुरते दोकानसँ कहिना चार घर में से देत ना अचार गे दाइ गे दाइ ई मौगी ई की बाजलै गे मैया अचार तऽ खाइ छै तऽ जकरा धिया पुता रहै छै जकरा जी हुलियाइ छै पेटमे दर्द होइ छै मन घूमै छै आ तकरा जे छै से खट्टा मीठा खायके मोन होइ छै जकरा बच्चा रहै छै पेटमे तकरा लेकिन ई की बाजि रहल छै हमर बेटाके तऽ एक साल भऽ गेलै गेला ई केना अहाँ बढ़ि रहल छै ई केना भऽ गेलै अच्छा ई पहिले कहू गे माय गे माय ई की भऽ रहल छै ये केकरा से ई की चलि रहल छै चक्कर ये हमर बेटा एक साल से नहि छै तऽ ई की भऽ रहल छै घोघ तर से कतऽ जे छै से लोल बजलै एहिमे धिया पुता हुअ वाला छै धिया पुता मैया के मैया गे मैया के मैया गे मैया गे मैया गे जिते जी कपार फोड़ि लान गे मैया गे मौगी कुल हसरिया गे केहन नीच खानदान के तू हमरा घर में आबि गेले गे गे केहन छै गे ई की बाजि रहल छै गे आँय केकर वाला छियौ गे कतऽसँ जे छै तोरा धिया पुता होय वाला तो हमर बेटा जे छै से एक साल भेलै ई तो जे छै से अपने मने पेटमे फड़ि गेलौ केकर वाला छियै कतऽ तू जाइ छी तोरा अङ्गनामे सब चीज हम व्यवस्था कऽ देने छियौ एतऽ तक आइ तक बाड़ियो नहि जाय देलियौ आइ तक जे गेट पर मुँहो नहि देखऽ देलियौ हम नहि जाइ छी वएह आबै छै। ओ आबै छै पर हमरा अङ्गना के आबै छै गे की आबै छै तकर नाम कह हमरा के अङ्गना आबै छै कोन कोन आबै छै टटीबा मुड़ी मचा तकरा हम मुड़ी मचोड़ि कऽ पीरी बना दिए के आबै छै कोन कुत्ता आबै छै बता तऽ जे ओकरा कुत्ता नहि हेतै जैसे बढ़िआँसँ कुत्ती बना दिए की आबै छै बोल माय हल्ला किया करै छथि केना नहि हम हल्ला करबै हौ दैब हौ दैब ई हल्ला नहि करे वाला छै तऽ कथी छै बोले बता के छियै तकरा एखन हम जिंदा जे छै से नर्सिंग नहि तऽ पूरा चीर कऽ ओकरा फक्का बना देबै बता बता ई फुचका बौआ के छी फुचका ओ छौरा फुचका हँ मैया गे मैया गे मैया गे मैया एतनी तिलका जे छै से तिलका एक रत्ती गो तिलका एते गो आगि लगा देलकै गे आँय रे टटीबा रे टटीबा मैया गे मैया गे मैं हम जिंदगी में ने सोचने रहिए एतनी गो जे छै से पोरगा पोरगी जे छै से एते काकी, हाय किया? हाय रे हल्ला करा कर केने सो आँय हे हमरा मारै छी केना केला ने मारबो रे रे हम तऽ सोचे ने छलियै तू जे छै से एतनी गो तिल्ली जे छै से पूरा संसार घर के कथी आगि भऽ लगा गेलै? देबी रे आँय तू हमरा पुतोह साथे की होइ छलै रे हम कुछो ना हम तऽ हम की बतियाबे जाने करै गेलियै तू छलियै। आबै छलै तऽ लीडो खेलै छलही तऽ खेलबे तऽ करै छलियै ई कोन लीडो खेललिही तू पगला गेलै काकी की भौजी द्वारे हम ई गलत काम करबै ई पहिले कह हमर बेटा के एक साल गेला भेलै आ केना के जे छै से वएह बच्चा भऽ गेलै पेट मे तब की कहै छै जे कुछ कहला हे भगवान हम हे नहि भगवान। जानै छियै खाली अथी हमरा फंसबै छै हम मिले ला ना आबै छै हम मिले ला ना आबै छलियै की कहि रहल छौ सामने जल्दी बता ई डरे नहि बजै छै हिनके वाला धिया पुता छै झूठ किया बजै छी कहियौ ने हमरा किया फसबै छी अहाँ? फसबै नहि छै, फसबै नहि छै, फसबै नहि छै। आँय, हम नहि कहै छलियै जे तू एहन छै। अहाँ आबै तोहर छलियै, ने कहै छलै, धोछिया कहै छलै, निराशी कहै छलै, मंगजरोनी कहै छलै, सैडाही बेटखौकी की कहै छलै जे हमर बेटा एतबी गो यऽ, आ तब हमरा घर में आबि कऽ डकैत कऽ देलक, डाका डालि हमरा मम्मी देलक। के रे गाली किया बाप दै रे छी? बाप, हम केना ने ओ सैड डाही के गारि देबै, केना ने जलमनवा डाही के गारि देबै? गाली नहि दे सकै छियै। गारि नहि दऽ सकै छियै तऽ तू हमरा जे छै से बर्बाद करिहन। जोगी मौगी, भौजी से मिले ला ना आबै छलियै? मिलै ला नहि। आब ले सब दिना आ सीधा लऽ कऽ चलते रह, चलते रह। इहो मौगी जे छै से उदमायल रहै जे हम एना नहि सएह हमरा लगन सास जायब, सएह लगन जायब। जब तें तू कहने छियै हमरा तब कहियौ ने, सकारी किया नहि छी? हाँ? तें तू हमरा लपक चपक कहि कि हाँ कल ले जे छै से ठीक छै, जाय दियौ ने। आइ भैया लगन जैते तऽ की हेतै रे? हम भैया तऽ किया बोलै लगन छलै कि भैया लग जे जाय। सुइया में डोरा जे छै से पेन्हाइ होइ छै, हमरा की पता? मैया गे मैया, टटीबा मुनि बचरा रे, हम नहि जानै छलियौ तोरा रे। जो गे मौगी, जो, जो मौगी, जल्दी। कतऽ जाउ? हमरा ठीके ओहि दिना जे छै से हमरा कहै छल। कथी के काकी एना हल्ला करैत रहै छी? यौ बौआ, कहने छलहुँ कनि जोरन दियौ, माँ कहने छलै जोरन देबऽ लेल। यौ, हम की जोरन देम अहाँके? की जोरन देम? हमरा घरमे अपने जोरन जे छै से पड़ि गेलै। आब एहि जोरन के जे छै से हम केना दही जमाइए? कथी बाजै छी काकी घुमा फिरा के हम बात? सहिए बाजै छी। ई धछिया मौगी हमर पुतहु नहि छी, कोन कुल खानदान के हमरा बेटा के कपार में सटि गेलै यौ बौआ? केना बाजै छी? ई टटीबा मुड़ी मचरा जे छै से आबि कऽ देखियौ या की केलकै, कोन दही जन्मा देलकै घर में। कथी केलियै रे? आँय? ए भौजी से तऽ हम मिलिए ला आबै छलियै, खेलिए ला आबै छलियै। आ खेलते खेलते जे छै से ई टटीबा जे छै से हमरा पुतहु के पेट में बच्चा भऽ गेलै। आब हमे की बच्चा, करियै? रे? देखियौ। अरे, की कहै छथिन काकी रे? रे छला रे, की कहै छथिन काकी? अहाँ समाज के छी सहिए बौआ। बोले हैं। अहाँ समाज के छी, सहिए। देखियौ, हमर गलती एहिमे नहि, भौजी हमरो से प्यार करै छलै आ देखियौ। ज्यादा उसकाबै छलै तब जहन हम कहने रही, अरे छड़ा, तोरा जखन कहलियै तऽ तू तऽ हमरा की की नहि कहले रे? हैं? हाँ, तऽ ओहि टाइम में हम नहि करै छलियै प्यार। ओ एहि टाइममे नहि करै छलै तऽ पेटा बच्चा जे छै ओनाहिते जनमि गेलै? हैं? हम नहि, जब भौजियो हमरा कहै छलै कि हम बौआ, हमरा कहै के मतलब ई मौगी के कहियो छोड़ा के लऽ जेतै, लऽ जेतै। हम ने अपना बेटा के हम रहब। कतऽ ले जेबै? लऽ जो जतऽ। ई छड़ा सब गाँव गाँव मन तऽ करैया जे छै फसरी लगा कऽ मारि दियै सब गोटा। अरे, की भऽ गेलौ तोरा सबके रे? हैं, कुकर्मी वाला काज करै छी। आर अहाँ भौजी, हैं, केहन सुन्दर जे छै घरवाला जे छै परदेशमे काम करैया, एहि दुआरे कहै छी जे छै आब चाय एना अहाँके हेतै। तेहन ये। हँ, ले ले। आब कथी? आब जो आराम से जिंदगी भरि ऐश मौज करिए अपना बेटा के जिंदगी से। कम से कम तऽ ई तऽ गंदगी जे छै से हटि गेल। जो, जो हमरा घर से। लिअ ने, की कहबै? कहबै जे छै बेटे वाला छै, की कहबै? ए यौ गे मिया, गे मिया गे, हमर बेटा तेहन छै जे सुनते 1 साल भऽ गेलै। 1 साल पर कोनो हाथी घोड़ा छै जे हाथी घोड़ा के बच्चा होइ छै? आ 1 साल से ऊपर होय ला एलै हमरा बेटा के। कुकर्मी वाला काज करैया। भौजी, अहाँके नीक लागि रहल यऽ एखन? की हैं? जाने, हंसी मजाक करते करते हंसी मजाक केना करते भऽ करते गेलै पता हंसी नहि। मजाक करते करते होइ छै? हैं, दुनू गोटा के राजी हेबै तखने ने काज निकलल। बाप रे बाप, हम नहि जे छै से जानलियै। जोड़े रे चकठवा। ठीक चल छै। जो हमरा। हल्ला नहि करू ने। कथी जोड़न ली? बौआ, की हम जोड़े के, जोड़े के धोचा, जोड़े के घिनौनिया, भाग हमरा, भाग। बाप रे बाप, एहने एहने जे छै से धिया पुता ककरो अंगना घर जाइ छै, बेटी पुतोह केना जे छै। एनामे नीको जे छै से देवर भाभीके रिश्ता जे छै से एकदम अथी भऽ जाइ छै, लोक मानतै? आ एहने एहने आदमी कुलक्षणा ई सब जे छै, पाप सब जे छै से सबटा गन्दगी फैला दै छै आ नीको जे छै से बदनाम भऽ जाइ छै। देवर भौजाइके तऽ पवित्र रिश्ता होइ छै आ से जाकऽ जे छै से देखो कते बड़ा घटना कऽ देलकै। जोने के, जोने घर गे, आ लऽ जाइ छौ तोरा डाक्टर लगना, कतहु जे छै ओकरा हटा देबनि तऽ हमरा बेटा जानतै तऽ बाप रे बाप, जीते जी मरि जेतै। हे भगवान।